आइ कोजगरा अछि, अपन गाम मोन पड़ि रहल है। ओ गाम जहिया रहैत रही गाम, माय रहै, दीदी रहै, पत्नी रहथि। ई एहन संजोग अछि जे आइ कोजगरा अछि, गाम नहि अछि। गाम नहि अछि तैँ माय सेहो नहि अछि, दीदी सेहो नहि अछि, पत्नी सेहो नहि अछि। एसगर डेरामे बैसल छी। भेल जे किएक ने एहि साँझके अपन दू तीन टा कविता लाइव कऽ कऽ सेलिब्रेट कयल जाय। तऽ पहिल कविता अछि मायक मनोरथ। बहुत जिद्द करै छल माय, बियाह कऽ ले, कनिया औती, धिया पुता छिड़ियायत, आँगनक बकार फूटत, रूसल सन उदास उदास लगैए चिड़ै सभक फड़फड़ायब, तितली सभक उड़ब, भगजोगनी सभक भुकभुकायब। देखी कतेक एसगर छौ तोर हवा जहाज, एंटीना, टीवी, डंटी टूटल प्लास्टिकक चश्मा, रोबोट, नेनपनक लिखल कविताक पृष्ठ, कनिया पुतराक आँखि। देखी तोहर इतिहास कोना तोहर उपहास कऽ रहल छौ। बहुत जिद्द करै छल माय, जिद्द करैत रहल जीवन पर्यन्त, मुदा हम पढ़ैत रहलहुँ समय, हम गुनैत रहलहुँ समय, नहि पढ़ि सकलहुँ माय, नहि गुनि सकलहुँ माय। कविता रहै ओ, अर्थ नहि बुझि पौलहुँ तहिया, बहुत दूरक कविता कहि रहल छलहुँ। हम बियाह केलहुँ, कनिया एली, धियापुता भेल, चिड़ै सभक फड़फड़ायब, तितली सभक उड़ब, भगजोगनी सभक भुकभुकायब। की गजबके सोचै छल माय। आँगनक अंग अंगसँ खुशी फूटि रहल अछि, देखैत देखैत सब किछु बदलऽ लागल अछि। धियापुताक जीह पर बनैत अबैत शब्द सम्हारैत नहि सम्हरि रहल छै। उदास आ रूसल एकाकीपन ओकर सभक पैरक संग लड़े लड़े कऽ रहल अछि। गाबऽ लागल अछि सरगमक सातो सुर, अद्भुत मिठास अछि बसातमे। सत्ते खढ़ियाक पैर जकाँ दौगैत छलै मायक नजरि। देखि नहि पौलियै तहिया, बहुत दूरक कहि रहल छलै। आँगनक लेल बच्चा, बच्चाक लेल माय, आँगनक लेल बच्चा, बच्चाक लेल माय, जीवनक एक अपरिहार्य संगीत सन होइ छै। अपन कनियामे एकटा माय देखि अपन माय बोध पड़ि रहल अछि। अपन कनियामे एकटा माय देखि अपन माय मोन पड़ि रहल अछि। एतऽसँ विदा होबऽसँ पहिने प्रायः आँगनमे उगल जंगलक विरुद्ध सिंगरहार बनि कऽ गमकऽ चाहैत छलहुँ। एहि आँगनके एकटा माय सौंपऽ चाहैत छलहुँ। एकटा आँगनके, एहि आँगनके एकटा माय सौंपऽ चाहैत छलहुँ। दोसर कविता अछि दीदी, दीदी मोनक रंग। एकर हम शीर्षक देने छियै दीदी मोनक गाम। दीदी माने बहिन, पीसी ने। सुनल जाय। पिता कुलक रागमे डूमल रहै छै जकर आग्रही मोन। पिता कुलक रागमे डूबल रहै छै जकर आग्रही मोन। नैहर दिस फुटैत प्रत्येक बाट जकर चिन्तामे समायल रहै छै राति दिन। कौआ धरिसँ जे पुछैत रहै छै ओतुक्का कुशल क्षेम। हमरा जगेबाक लेल अपस्याँत अछि, हमर नींद हेरा रहल अछि। हमरा जगेबाक लेल अपस्याँत अछि, हमर नींद हेरा रहल अछि। वर्तमानक कोनोटा टीसके नकारैत अछि, भाय सभक नखराके, झगड़ाके सूँघैत अछि सदिखन। अपन स्वर्गीय पिता आ माँक बेचैनीके आ कष्टके। मेला जायब, गीत गायब, पोखरि नहायब, भाउज बहिनोइक संग कोठपुस खेलायब, बचब बचायब, एसगरमे मुस्कायब सन समस्त मधुगंधके मोनक निजी कोनमे जोगौने रखैत अछि। ओ हमर सूतल आनुवंशिकताके झमारि रहल अछि, हमर नींद हेरा रहल अछि, हमर नींद हेरा रहल अछि। सुधिक बरखामे तीत रहल अछि। औंघायल सपनाक छाहरि तर सुस्ता रहल अछि। अनुखन सेज पर बैसल आंगनमे नैहरक सखी बहिनपाके आँखिमे उतारैत, माछ पान मखानसँ स्वयंके अखारैत, भौजी सोझा भैया लए देहर छकाइ लेल लड़ैत, बाबाक रोपल कलम बागमे हुनक आत्माके जुड़ा रहल अछि, लुत्ती जकाँ पड़ा रहल अछि, एकट दुक्कट खेला रहल अछि, अपन धरतीके जेना अपने डेगे नापि रहल अछि। हमर नींद हेरा रहल अछि, हमर नींद हेरा रहल अछि। अपन नैहरके साँसमे बसौने ओ सामा खेलायब नहि छोड़ैए। अपन नैहरके साँसमे बसौने ओ सामा खेलायब नहि छोड़ैए, राखी पठायब नहि बिसरैए, निर्जला रहि जाइए भ्रातृ द्वितीयाक साँझ धरि, मुदा अपन स्नेहक समुचित प्रत्युत्तर नहि पाबियो कऽ आशीषक धार बनि बहैत रहैए, बहैत रहैए। करोट पर करोट बदलि रहल छी, करेजमे किछु कतहु टूटि सन रहल अछि, हमर नींद हेरा रहल अछि। दीदी गाम गेला कतेक बरख भऽ गेल, दीदी गाम गेला कतेक बरख भऽ गेल। जहिया जहिया जाय घुरैत काल किछु ने किछु जेबीमे राखि दिए। दीदी गाम गेला कतेक बरख भऽ गेल, जहिया जहिया जाय घुरैत काल किछु ने किछु जेबीमे राखि देल करए। ओ चूमि लिअ गालके आ बाजय, नहुए अभी हैं, अबैत रही हैं। अस्पुष्ट शब्दमे बजैत, अस्फुट शब्दमे बजैत मुइस जकाँ ढबकि जाय, ओ रसनाइ जकाँ ढबकि जाय। हमर अन्तसक पीड़ा हमरा पछाड़ि रहल अछि। बाहर चोर अछि खिरल जे हमरा चोरा रहल अछि। घरमे सम्बन्धक नव गणित बनि रहल अछि। दीदीक अनिवार्यता धोखेर रहल अछि। हम अपन व्याख्या पर पिछड़ि रहल छी, मुदा दीदी मोनके बुझायब कठिन लागि रहल अछि। हमर नींद हेरा रहल अछि, हमर नींद हेरा रहल अछि। कोन सोचक ऋचा अछि ओ जे अपन पोती सबमे हेरैत अपन उत्स, अपन पोता सबमे निहारैत भाय सभक राग, हारब नहि गछैत अछि कोनोटा प्रदूषणसँ, जीवनक अवशेष धरिमे अपन नैहरक बसातमे सिहकऽ चाहैत अछि, अपन आसमे जीबऽ चाहैत अछि। आ हमर नींद हेरा रहल अछि, आ हमर नींद हेरा रहल अछि। अंतिम कविता सुनबै छी, पत्नी मोनक रंग। एखन भोर नहि भेल अछि। ओ अपन एकांतमे बैसल ऊनक लच्छीके गुलिया रहल छथि। एखन भोर नहि भेल अछि। ओ अपन एकांतमे बैसल ऊनक लच्छीके गुलिया रहल छथि। सोझरेबाक क्रममे बेर बेर ओझरा जाइ छनि लच्छी, छोर नहि पकड़ा रहल छनि। नस नसमे दर्द छनि, घोकचि रहल छनि ललाटक चाम, खौंझ बढ़ल जा रहल छनि। सोझरबैत छथि, ओझरा जाइ छनि बेर बेर ऊनक लच्छी। एखन भोर नहि भेल अछि। कुहेस बढ़ल जा रहल अछि। ऊष्मा पराजित सन भऽ रहल छनि हुनकर, तथापि थकैत नहि छनि एकाग्रता, थमैत नहि छनि तन्मयता। मोन घमायल जा रहल अछि, चंचल आ व्यस्त छनि नजरि। एखन भोर नहि भेल अछि। ऊनक लच्छी गोलिया रहल छथि। अरे ई की, ओझरायल लच्छी सोझरा गेलनि, छोर पकड़ा गेलनि, एकटा सम्पूर्ण गोला बनि गेलनि लच्छी। मोनमे खुशी कूदऽ लगलनि अछि। उमंगमे फनैत फेकैत छथि गोला क्षितिज दिस। भोर भऽ गेल अछि। अन्हरियाके चिरैत प्राची अपन भीतरसँ बाहर करब आरम्भ कऽ देलक अछि। टुह टुह लाल गोला अपन सोहमे बुलैत ओ ठाढ़ि होबऽ लगली अछि आ खोलक बाहर अयबाक चेष्टामे हुनक मोनक उष्मा फुलाय लगलनि अछि। ई स्वप्न थिक अथवा सत्य? स्वेटर बुनैत, जारक विरुद्ध युद्धक तैयारी करैत ओ सोचि रहल छथि, ओ सोचि रहल छथि। धन्यवाद। कविता केहन लागल हम नहि जनै छी, मुदा हम एहि तीनू कविताके पढ़ैत अपन स्मृतिके तर्पण करबाक जे एकटा आंतरिक खुशी छै तकरा अनुभव केलहुँ अछि, कऽ रहल छी। फेर कोनो आन दिनक लेल प्रतीक्षारत। धन्यवाद, आभार।